नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी देशे भरि में बरसात के कारण भ रहल पीड़ा संबंधी प्रसंग से। लगातार के वर्षा संगे बाढ़ि भूस्खलन के कारण शुक्र दिन 28 गोटे के शुक्र धरि 28 गोटे के जान गेल बताओल गेल अछि। नेपाल प्रहरी के अनुसार 10 गोटे घायल भेल अछि। शनि दिन तथ्यांक सार्वजनिक करैत नेपाल प्रहरी बाढ़ि भूस्खलन में पड़ि कऽ एखन धरि में 10 गोटे बेपत्ता भेल बताओल जा रहल अछि। बेपत्ता के खोजी जारी रखने पुलिस जनौलक अछि। ई अवधि में 64 गोटे के उद्धार कयल गेल अछि। एखनो दर्जनों से बेसी हरा रहल अछि। प्रभावित क्षेत्र सब में संबंधित प्रहरी कार्यालय सबसँ जनशक्ति स्रोत साधन परिचालन कऽ कऽ उद्धार जारी रखने पुलिस जनौलक अछि। तहिना भारी वर्षा संगे सैयो परिवार प्रभावित भेल आ विस्थापित भेल अवस्था अछि। जनकपुर भोजपुर में लगातार बरसात संगे शनि दिन भूस्खलन खसला से तोपा कऽ एकहि परिवार के 3 गोटे के मृत्यु भेल अछि। रामप्रसाद राय गांवपालिका 5 माने भन्ज्याङ में स्थानीय कुमार राय के घर भूस्खलन से तोपा कऽ मन कुमारी राय, हुनक दूटा बेटा शिव कुमार राय आ शक्ति कुमार राय के जान गेल अछि। घर में बैसल अवस्था में राय के कन्या दूटा बेटा के शनि दिन घर के ऊपर से खसल भूस्खलन में तोपा कऽ हुनका सबके मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। राय किछु घरायसी काज से गांव बाहर निकलल समय भूस्खलन से कन्या आ बेटा सबके मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। लगातार के बरसात के कारण शनि दिन जनकपुर धाम उप महानगरपालिका जलाशय में परिणत भेल अछि। वर्षा से नगर के सड़क में 3 फीट धरि पानी बहि रहल उप महानगरपालिका 25 वार्ड के बासिन्दा सबके घर घर में पानी घुसि गेल अछि। घर घर में पानि घुसला के कारण जनजीवन कष्टकर भेल अछि। सड़क में आवागमन में समस्या भऽ रहल अछि। घर घर में पानि पैसला से राति में जागि कऽ बैसऽ के अवस्था अछि। पानि के निकास नहि भेल कारण मुख्यमंत्री कार्यालय, विमानस्थल, अंचल अस्पताल, जिला प्रशासन कार्यालय, जिला प्रहरी कार्यालय, वन कार्यालय, आंतरिक राजस्व कार्यालय, राष्ट्रीय समाचार समिति, हुलाक कार्यालय, वन निर्देशनालय, जिला विकास समन्वय समिति लगायत के कार्यालय डुबान में पड़ल अछि। राष्ट्रीय समाचार समिति कार्यालय डुबान में पड़ि कऽ कार्यालय के कोठली में 4 फीट धरि पानी जमल आ कागजात सब क्षति पहुँचाओल गेल संगे समाचार संप्रेषण में समेत समस्या उत्पन्न भेल अछि। वर्षा के कारण नेपाल टेलीकॉम के टेलीफोन आ मोबाइल अवरुद्ध होबऽ के संगे विद्युत सेवा सेहो बंद भऽ गेल अछि। कमला नदी के तटबंध खसला बाद धनुषा जिलाक मलहनिया गांव के लगभग 150 घर परिवार विस्थापित भऽ गेल अछि। कमला नदी में पानि के सतह बढ़ला के बाद जनकनंदिनी गांवपालिका मलहनिया गांव में पानि के नदी के पानि पैसल कारण 150 घर परिवार पूर्ण रूप में विस्थापित भऽ गेल अछि। जनकनंदिनी गांवपालिकाक सघारा समीप रहल तटबंध खसल अछि। 30 मीटर धरि तटबंध खसल धनुषाक प्रहरी नायब उपरीक्षक रामेश्वर कार्की जानकारी देलनि अछि। विस्थापित परिवार के उद्धार के लेल सुरक्षाकर्मी परिचालन कयल गेल डीएसपी कार्की बतौलनि अछि। धनुषाक सखुबा महेंद्रनगर आ शांतिपुर जोड़यवाला औरही नदी में शुक्र के राति निर्माणाधीन पुल टूटि गेल अछि। रोशन कंस्ट्रक्शन करीब 6 वर्ष से निर्माण करैत आबि रहल पुल एखन धरि अधूरा अवस्था में छल। लगातार वर्षा संगे आयल बाढ़ि से ई निर्माणाधीन पुल शुक्र के राति टूटल राजपा नेपालक स्थानीय युवा नेता अजय कुमार राउत जानकारी देलनि अछि। गुणस्तरहीन सामग्री के प्रयोग केला से पुल टूटल होबय सकबाक स्थानीयवासी के उपराग अछि। राजपा नेपाल निरंतर के बरसात के कारण आ मधेश के विभिन्न भाग में गेल बाढ़ि भूस्खलन से बचाव राहत आ उद्धार काज में सहयोग कर सरकार के दबाव देलक अछि। शनि दिन प्रेस विज्ञप्ति जारी करैत देश में बाढ़ि भूस्खलन से भेल धनजन के क्षति से दुखित भेल कहैत विपद के एहि समय में बचाव उद्धार आ राहत में जुटल संघीय तथा प्रदेश सरकार के राजपा नेपाल आग्रह केने अछि। संगे एहि अवस्था में राजपा नेपाल सरकार एवं प्रदेश सरकार संगे जनता के पीड़ा के संवेदनशीलता पूर्वक उद्धार आ राहत काज में जुटल सेहो आग्रह कयने संयोजक अनिल कुमार झा जानकारी करौने छथि। प्रदेश नंबर 2 के सरकार बाढ़ि भूस्खलन से मृत्यु भेल मृतक परिवार के 3-3 लाख रुपया राहत उपलब्ध कराबऽ लागल अछि। शनि दिन बैसल मंत्रिपरिषदक आकस्मिक बैसार से राहत आ उद्धार के निरंतरता दैत मृतक परिवार के राहत रकम उपलब्ध करेबाक निर्णय कयल गेल अछि। एहि के संगे राहत तथा उद्धार के लेल प्रत्येक जिला के विपद व्यवस्थापन समिति के तत्काल 10-10 लाख रुपया उपलब्ध करेबाक निर्णय सेहो कयलक अछि। बाढ़ि भूस्खलन कारण सब रास्ता सब अवरुद्ध भेला से राहत तथा उद्धार के लेल संघीय सरकार संग समन्वय कऽ कऽ हेलीकॉप्टर के लेल प्रयास भऽ रहल सरकारक प्रवक्ता एवं आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र यादव बतौलनि। बृहस्पति दिन से पड़ल लगातार वर्षा से प्रदेश भरि के जनजीवन प्रभावित भेल अछि। एम्हर बाढ़ि आ भूस्खलन तहिना एहि विपद से जान गुमौने तथा प्रभावित सबके राहत के घोषणा केने प्रदेश 2 सरकार अपने समेत डुबान में पड़ल अछि। गत बुध दिन के लगातार के बरसात से देश प्रदेश नंबर 2 सरकार के मुख्यालय मधेश भवन समेत डुबान में पड़ल अछि। मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय से तत्कालीन जनकपुर चुरोट कारखाना लिमिटेड परिसर में रहल सब मंत्रालय सबके भूतल्ला कोठली सब में पानी प्रवेश कऽ लेने अछि। साथ ही जिला प्रशासन कार्यालय, जिला प्रहरी कार्यालय, जिला हुलाक कार्यालय, जिला मालपोत कार्यालय, जनकपुर विमानस्थल, जनकपुर अंचल अस्पताल सहित संपूर्ण सरकारी कार्यालय सब डुबान में पड़ल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका भीतर एशियाली विकास बैंक के सहयोग में जारी एकीकृत शहरी विकास आयोजना अंतर्गत के निर्माण भेल ढल के उचित व्यवस्थापन होबय नहि सकला से पानि सड़क ऊपर बह लागला के बाद घर घर में पैसल अछि। एम्हर जनकपुर अंचल अस्पताल में समेत पानि घुसि गेल अछि। एहि क्षेत्र के बीमार सबके एकटा आशा भरोसा के स्थल रहल जनकपुर अंचल अस्पताल में समेत पानि प्रवेश केला से उपचार में समेत समस्या भऽ रहल अछि। जनकपुर अंचल अस्पताल भीतर परिसर में रहल नेपाल रेड क्रॉस सोसाइटी के ब्लड बैंक में समेत पानी घुसि कऽ उपकरण सब बिगड़ि गेल अछि। उप महानगरपालिका के अधिकांश भाग डुबान में पड़ल अछि। जटही जनकपुर धाम ढलकेबर 6 लेन सड़क के क्रम में दुनू दिस नाला निर्माण होयबाक क्रम समेत जारी रहला से समेत नाला जाम भऽ कऽ समस्या भऽ रहल अछि। घर घर में पानि पसला से स्थानीयवासी सब राति भरि जागि कऽ बैसब बाध्य भेल अछि। गरीब दलित बस्ती के स्थानीय सबके उद्धार कऽ एतऽ के विद्यालय आ मंदिर सब में घुसकाओल गेल अछि। लगातार तेसर दिन के निरंतर बरसात के कारण नदी आ नाला सब में बाढ़ि अयला से ठाम ठाम में तटबंध ढाहि देला से सप्तरी में करीब 500 से बेसी घर डुबान में पड़ल अछि। प्रमुख जिला आ बाजार सब में 2 फीट धरि पानी भरल अछि। त्रियुगा नदी के बाढ़ि से बांध ढहि सब कोशी नगरपालिका 1 फतेहपुर बाजार के 2 दर्जन घर आ दोकान डुबान में पड़ल अछि। त खारो आ सप्तरी के सप्तकोशी के बाढ़ि पैस कऽ बांध ढाहला से तिलाठी कोइलारी गाउँपालिका 1 स्थित तिलाठी गांव में 150 घर तथा हनुमाननगर कंकालिनी नगरपालिका के 3 आ 7 नंबर वार्ड में करीब 150 घर डुबाने पड़ल अछि। तहिना खारो आ भलुआई के बाढ़ि घुसला से राजविराज नगरपालिका के वार्ड नंबर 5, 15, 16 तथा विष्णुपुर गाउँपालिका 6 के करीब 250 घर डुबान में पड़ल अछि। तिलाठी स्थित पुलिस चौकी डुबान में पड़ल ओतऽ से सुरक्षित स्थान में घुसकाओल गेल जिला प्रहरी कार्यालय जनौलक अछि। बाढ़ि एखन धरि कोनो मानवीय क्षति नहि केने जिला प्रहरी कार्यालय के प्रहरी निरीक्षक रीता खटका बतौलनि अछि। बाढ़ि से होबयवला क्षति न्यूनीकरण के लेल स्थानीय प्रशासन उपलब्ध साधन स्रोत के उच्चतम परिचालन केने प्रमुख जिलाधिकारी सुरेंद्र पौडेल जानकारी देलनि अछि। एम्हर निरंतर के बरसात से सप्तकोशी नदी में पानि के बहाव निरंतर बढ़ि रहल अछि। अगिलका दिन 1,72,625 क्यूसेक प्रति सेकेंड रिकॉर्ड कयल गेल बहाव बढ़ि कऽ शनि दिन सप्तकोशी नदी में पानि के बहाव एहि वर्ष के उच्च अर्थात 2,60,245 क्यूसेक प्रति सेकेंड मापन कयल गेल अछि। प्रत्येक 1 घंटा में बहाव के रिकॉर्ड रखैत आयल कोशी बैरेज कंट्रोल रूम अगिलका दिने से खतरा के संकेत स्वरूप लाल झंडा आ ललका बत्ती समेत बाढ़ि चुकल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत महोत्तरी बर्दिवास नगरपालिका स्थित भपसी पुल बाढ़ि से दहा गेल अछि। पुल के बीच भाग टूटला बाद शनि दिन आवत जावत बंद भऽ गेल अछि। लगातार वर्षा भेला के बाद आयल बाढ़ि से पुल दहा गेला से शनि दिन पूर्व पश्चिम राजमार्ग पूर्ण रूप में अवरुद्ध भऽ गेल पुलिस जनौलक अछि। पुल टूटला के बाद बर्दिवास नगरपालिका 5 सशस्त्र प्रहरी के my स्थान चेक पोस्ट दिस आ रातो नदी दिस सहयोग के गाड़ी सब एखन रुकल अछि। राते से यात्रु सब सड़क में अछि। कतेको यात्रु सब जोखिम उठा कऽ नदी के बाढ़ि हेल कऽ आर पार समेत कऽ लेने अछि। शनि दिन विपद व्यवस्थापन समिति के बैसार बैसल अछि। बैसार से जिला में उद्धार तथा राहत के लेल सक्रियतापूर्वक जनशक्ति परिचालन करबाक निर्णय केलक अछि। महोत्तरी के 14 नंबर बाजार के किछु घर सब में सड़क के पानि पैसल अछि आ किसान नगर में 3टा घर टूटल बर्दिवास नगरपालिका वार्ड नंबर 7 के अध्यक्ष फागुनी मगर बतौलनि। राति से नेपाली टेलीकॉम के पोस्टपेड आ प्रीपेड मोबाइल में संपर्क होबय के समस्या समेत उत्पन्न भेल अछि। पुनः स्वागत है अपन न्यूज में बने बाकी समाचार। लगातार के बरसात के कारण प्रदेश नंबर 2 के सबसे बेसी प्रभाव रौतहट जिला में देखल जा रहा है। रौतहट के सदरमुकाम गौर पूर्ण रूप से डुबान में पड़ल अछि। रौतहट के अधिकांश भाग डुबान में पड़ल हमरा सभक सहकर्मी बतौलनि। भारतीय बांध में भेल पानी थुनाए वाला गेट सब भारतीय पक्ष नहीं खोला चाहला से गौर डुबान में पड़ल अछि। भारतीय पक्ष विपद के समय से मानवीयता नहीं देखौने कहैत स्थानीयवासी सब विरोध कर रहल अछि। जनता सब घर के छत में त्रासपूर्ण अवस्था में रह रहल अछि। तेना जिला के औरैया, बंजरहा, ब्रह्मपुरी, इनरबा, टिकुलिया, गढ़वा, राजवाड़ा सहित बागमती कात में दर्जन बकटहरिया, चायर, बरसाहा, लक्ष्मीनिया, बहादुरपुर, बलुआ, इनरबा लगायत के गांव सब समेत डुबान में पड़ल अछि। एहिठाम में करीब 500 परिवार 3000 गोटे प्रभावित बनल बताओल गेल अछि। एम्हर वृंदावन नगरपालिका बलेरीखोर के 11 परिवार के 26 गोटे प्रभावित भेल अछि। गौर, चंद्रपुर, कटहरिया सड़क खंड बाहेक सब सड़क अवरुद्ध बनल पुलिस जनौलक अछि। घर घर में पानि जमि कऽ अन्न, लत्ता, कपड़ा, दुकान में समेत सामान कऽ करोड़ के क्षति भेल अनुमान कयल गेल अछि। आब स्पोर्ट्स न्यूज। टी20 सीरीज अंतर्गत मलेशिया विरुद्ध के पहिल खेल में नेपाल विजय भेल अछि। शनि दिन कुआलालंपुर स्थित किनरारा ओवल में भेल मलेशिया भेल खेल में नेपाल मलेशिया के 7 विकेट से पराजित केलक अछि। 129 रन के लक्ष्य नेपाल 18 ओवर 3 बॉल में 3 विकेट के क्षति में पूरा केने छल। नेपाल के जीत में कप्तान पारस खड़का अर्धशतक मनौलनि। 50 बॉल के सामना केने हो 8 चौका 5 छक्का के मदद में not out 86 run बनौने छलनि। तेना शरत भेषबाकर 16, ज्ञानेन्द्र मल 7, प्रदीप एरी 8 आ रोहित कुमार पौड्याल 5 रन बनौने छलनि। बॉलिंग दिस मलेशियाक अनुवर रहमान 2 विकेट लेने छलनि। एहिसँ पहिने टॉस जीत कऽ पहिने बैटिंग केने मलेशिया 9 विकेट गुमाबैत 128 रन बनौने छल। मलेशियाक लेल मिनरदीप 57 रन बनौने छल। 49 बॉल सामना केने ओ 7 चौका 1 छक्का प्रहार केने छल। तहिना कप्तान फाइज 45 रन के योगदान देने छलनि। बॉलिंग दिस नेपाल के करण केसी 3 विकेट लेने छलनि। बसंत रेग्मी आ संदीप लामिछाने 2 तथा सोमपाल कामी 1 विकेट लेबऽ सफल भेल छल। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।